छी रे? हम छियै। ले जा जा, खोल ले उ कबाड़। प्रणाम। बैठ बैठ बैठ। बहुत दिन के बाद देखलियै तोरा, कथी ले निराश भए के बैठल छह? रौ, तोरा चाहो के देतो? काकी बीत गेलो से बुझने छी। हाँ। आब चौथा पान बीतलो हमर। कखनो मन खराब होइ छै, कखनो बखार होइ छै, कोनो समस्या होइ छै, कनि टहलो जे कोइ करतै, के करतै? हे काका, सुनो। कही। जिंदगी के ए जिंदगी रथ के दुईटा पहिया होइ छै। हाँ, बाज न रे। ताहि दुआरे एकटा पहिया से रथ चलता? एक्सीडेंट भए छै। नहि चलतै। ताहि दुआरे से हमर आग्रह छ काका, तू एकटा कनिया कए ले। आरो अरे, बूढ़ में करबै, लोग की कहतै? हे। कहतै रे। लोग नहीं काम देते। अखनी एलिए न, जरा काकी रहतिए, छछना चाय बना के देतिए, नाश्ता देतिए, दुनू बापूत बैठ के आराम से खेतिए, चाय के चुस्की लेतिए। अखनी कहता कोई कहते न रहा न कुल में रोवन हारा कोई कहते। हाँ हाँ, एहि बात में दम छौ, ठीके कहली। बूढ़ भेलिए, कोनो मन खराब भए जाय, हमरा के सेवा करतै? ककर? वएह तऽ। पुतोहु बेटा ककरो नहि छियै, अपने कनिया साथ दै छै। सुनो। हाँ, कही ना। काकी रहती अखनी, जरा तोरा खोखिए उठला, जरा तोरा बेरे बीमार भए गेला, लगमे बैठतिए, पैरे दाबतिए, की भेल, की आनि देब, बहुत बात होइ छै। ताहि दुआरे से काका, हमरा विचार से एकटा कनिया करनाइ बहुत जरूरी छै। एक बात कहता? हाँ। अरे, गाम के लोग हमरा कहते, बूढ़ में बियाह केलकै, फलना केलकै, चिलना केलकै, लोग हंसते कि नहीं हंसते, से कहता। लोग एना सुना। कही ना, हम सुनै छी, कही ना। लोग तोरा चलबो करबा तैयो हंसते, कूदबो करबा तैयो हंसते, बाजबो करबा तैयो हंसते। लोग के अंजाम के परवाह नहीं कर। आय मान ले तू घरे जा तो एक चुरू पानियो दे के लागी तोरा छ कोई। हाँ, ई बात तू ठीक कहली हमरा। अरे, हमरा से बियाह करे वाला कोई भेटते लड़की? लड़की? हाँ। एक से एक लड़की के अगर हम लाइन में लगा दी तो फेर कथी ले ई मरद बाजै छै? सुन बुआ। हाँ, टका पैसा जे कमा देते से तऽ नहि देता। उल्टे देबै जी। ए तब किया ने हेतै? रोज बतेर के टका हमही देबै। लाले लाल रंगी बिरंगी लड़की हेतै। तू हाँ तऽ कह। अब तू सलाह देली, बात तऽ सब तू ठीके कहली। और हम बेड पर सुति रहबै, पानि के देतै? पुतोहु बेटा के कतऽ छियै? कोइ नहि छियै। बाप मरि जेतै तऽ सम्पत्ति हम लए लेबै। ओ तऽ कहि देतै, कखन हमर बाप मरि जा, सम्पत्ति हमरा भए जेतै ने। तऽ तू बात ठीके कहली, बुझली ने? तऽ देखल छौ कतौ? देखल ने। एक बेर तू हाँ कहा, भल दिन मन भेल आ सोम दिन तुरंत बियाह भेल। एक बात कर ने तऽ। हाँ। हम तैयार छी। काका सुनो, हमरा बेसी ने, तू हमरा 1000-1500 टका दे। 1000-1500 नहि, 5000 ले ना। नहीं, बेसी तोरा पैसा ले। ना, ओकरो भोज के जते टका लगते ना, हम ही दे देबै। नहीं बुझला, से तऽ बात के बात छी। अखनी तारा 1000-1500 रास्ता जाय आवे ले पॉकेट खर्चा चाही ना? चाही, चाही। हाँ, वही दुआरे आप बुढ़वा लाइन पे ले आ माल मारे वा ठीक रहते। सुन ना। हाँ। लेकिन सुन ना, कुमारी लड़की होबाक चाही। लड़की जे छै भक्खर भक्खर के 16 वर्ष छै। 16 वर्ष नहि, 20 वर्ष होबा। सुन ना। देखै में लगै छै 16 वर्ष आ छै 20 वर्ष के। ए, ओते अच्छा, अच्छा, मेंटेन करना छै। ए। तोरा लगे ठड़ा कर देबै ने। कहते नाती ने छियै। से तऽ से सुने ने। पोतिये छियै। से तऽ ठीके बा, तोर तऽ एज भए गेल छै ने, दाढ़ी दाढ़ी पैक गेल छै ने। हम मजे लए के चलबै रोड पर। ए? की कहते, अंकल हो क्या चाहिए हो, बेटी छियै कि पुतोह छियै कि नातिन छियै कि पोत, की कहते? से सब कहै के जरूरी नहि छै, घर से उ कतौ नहि जेतै। तोरा एते दुनियादारी कोन चीज के कमी छौ, घर से जेतै हो? अरे, ओकरा जे लए के संगमे चलबै, हमरा संगे जाइत रहतै, लोक की कहतै? कया पोती छियै। आरो तोरी का, ओ की कहतै? उ कहतै हमर दादा छियै। ले तू जा करबी सएह कर। सुनो। हाँ। काका। मोठ जे छौ ओकर पाने पात जकाँ। सुगा के ठोर जकाँ लाल। की मते पूछो। अच्छा। ए, सुनो ने। हाँ। बेसी टाइम खर्चा नहि करबो की हम। बुझलियै, फेर तऽ बेजत तू हमरा नहि कहियो, तू जे कहली हम तैयार छी। एते विश्वास भए गेला हमरा पर? तोरा भोज करते न गाम में? हाँ। कते खर्च हेतै तऽ तोर हिसाब लए लिअ, बुझलियै? हेतै, हेतै। ऊपर से हमही दए देबै। हेतै। अच्छा सुनो, हम जाइ छी अखनी। तू जो, बाद में लए जा। प्रणाम आ कते गुंडी। आ, तेरी गाँव देखै छियै आब की हेतै। छोड़ाके पठिए यऽ, बूढ़मे बियाह करब, लोक की कहत नहि कहत। एकटा बात जरूर कहलकै यऽ, अंकल हौ, बूढ़ भए गेल, आइ काल्हि ककरो कोइ नहि छियै, बेटा पुतोहु कोइ नहि छियै, अपने कनिया साथ दै छै। बात ठीके कहलकै। काल्हि हमरा कोनो बेमारी भए जेतै, के देखतै हमरा? ठीके कहलकै।